ये कमला के पवित्र पावनी तट आ हम अखन उपस्थित छी मिथिला के हृदय स्थली जयनगर। एहिठाम अहाँ देख सकै छी लाखों श्रद्धालु काल्हिखन सोमे आ आइ रवि के दिने तऽ एहिठाम पवित्र कमला माई के जल भरि रहल अइ आ एहिठामसँ अधिकांश श्रद्धालु कपिलेश्वर स्थान या इर्द गिर्द के विभिन्न स्थान में लऽ जाकऽ जल चढ़बैया आ एहिठामसँ लाखों लाख श्रद्धालु जल उठबैया। हम अखन उपस्थित छी जयनगर कमला पुला पर। एहिठाम दूटा पुला छै, देखियौ एकटा पुला जे के ऊपर में हम अखन ठाढ़ छी आ ई दोसर पुला एहि तरफ में जे नवका पुला बनि रहल अइ ओ तैयार भऽ रहल अइ। आ अगर उत्तर के तरफ कैमरा घुमा दी तऽ एहि तरफ जे जल आबि रहल अइ कमला के तऽ लगभग 1.5 किलोमीटर उत्तर गेला के बाद नेपाल के सीमा प्रारंभ भऽ जाइए आ ई कमला के पवित्र जल नेपाल से अबैया। आ एहिठामसँ पवित्र कमला जल भरि कऽ श्रद्धालु सब विशेष कऽ कल्याणेश्वर स्थान, उगना स्थान, डोखर स्थान, पचमुखी स्थान या 90% एहिसँ से कपिलेश्वर स्थान के लेल प्रस्थान करैए। आइ रवि दिने आ शनि के रातिसँ जल भराए लगै छै आ रवि के पूरा दिन आ भोरवा तक जल भराइत रहैए आ नजदीकी वाला सब तऽ सोमो दिन तक भराइत रहैए। एहिठाम देखियौ सामग्री सब पुला पर बिका रहल अइ जे ओना आब देखियौ नाम तऽ कवरिया अइ लेकिन की करबै समय के साथ सब स्मार्ट भेल जाइ है तऽ पिट्ठी पर जे से बोकऽ वाला मात्रे आब झोरा बिकाइ आ कामर तऽ जे से नहिए के बराबर। आ चश्मा देखियौ सामान सब तऽ खूब एहिठाम बिका रहल अइ लेकिन देखली चश्मो जे से बड्ड बिका रहल अइ किएक तऽ चश्मो पेन्ह कऽ बड्ड जे से बम सब जा रहल अइ। पता नहि भोला बाबा की कहने है कि चश्मा पेन्ह कऽ औतै तऽ विशेष मनोकामना पूरा हेतै या की केना, ओ तऽ अपन अपन श्रद्धा के बात है लेकिन चश्मो के बिक्री जे बढ़िया अइ। तऽ आउ तऽ कनि चश्मा वाला से चश्मा के दाम पूछि लै छियै कि चश्मा के के रुपये बिका रहल है। 80-100 रुपया कम से कम बिक्री तऽ खूब होइए चश्मा के, केना कम से कम कते गया? 50 रुपया। हाँ तऽ कम से कम 50 रुपया के चश्मा है। ओना जेहन गहिकी धरा जाए 80 रुपया 100 रुपया तेहन काटि दै छै। चलू कोनो बात नहि, श्रद्धालु सब जे से जल भरि कऽ देखियौ कामरो अइ, गोटे आयत कामरो अइ चलि रहल अइ। अभी शुरुआत है तऽ कोइ दौड़े रहल अइ, कोइ डांस कऽ रहल अइ। देखियौ असली कमरिया ई अइ, देखियौ बड़का बड़का तम गेल आ ई छथि असली कमरिया। ओना अपन अपन भावना अइ, रहे भावना जिसकी जैसी प्रभु मूरत देखी तम तैसी। एहिठाम जे समिति जे मेला के व्यवस्थापक अइ से कऽ रहल अइ। देखियौ ऊपर पर्वत पर जा जा कऽ सब फोटो खिंचा रहल है। ओना कहबै जयनगर में पर्वत पहाड़ तो कोनो नहीं है लेकिन ई कहबै ई सब कथी है तऽ ई सब पत्थर के ढेरी है जे पुला जे बनि रहल है ने तऽ पहाड़ जकाँ ढेरिया देने आ वही पर चढ़ि चढ़ि कऽ फोटो खिंचा रहल है। आ बाजार में व्यवस्था के बात करबै तऽ अलग अलग जगह पर विभिन्न प्रकार के लंगर भोजन के व्यवस्था है, विभिन्न जगह पर विभिन्न प्रकार के भोजन के व्यवस्था, सजावट, कतहु शरबते तऽ कोनो ठाम कोनो चीज, कोनो जगह दवाइए बीरो, विभिन्न प्रकार के व्यवस्था सब कयल गेल अइ बाजार वाला के। देखियौ एहिठाम जे से नाच गान भऽ रहल अइ, नाच गान एन्हर भऽ रहल, बैठ कऽ कुर्सी लागल अइ तऽ नाचो गान देखू आ भोजनो के व्यवस्था अइ तऽ भोजनो करू। तऽ एहिठाम के जे शहर के निवासी सब अइ, जयनगर के निवासी सब से व्यवस्था बहुत बढ़िआँ केने अइ। तऽ एहिठाम देखियौ कुल्फिए बटा रहल अइ। तऽ केहन लागल ई सब दृश्य? जँ नीक लागल तऽ शेयर कऽ देब आ कमेंट कऽ के बतायब। अखन एहि वीडियोसँ विदा लऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।